ई दृश्य सिरहा के और सप्तरी के कारागार के अछि। अखन सबसँ मुख्य अगर समस्या अखन देखल गेल छै तऽ थुनुआ सबके जे कैदी बंदी छै हुनका सबके अखन सबसँ बड़का समस्या पीबऽ वाला पानि और औषधि के जे छै से देखल गेल छै। ओहि भीतर में 6 दिन पाबऽ वाला औषधि हुनका सबके हफ्ता में 1 दिन मात्र पबै छै। आ 5-5 दिन बिना जे छै से दवाई के ओ सब रहै छथिन। अखन एहन अवस्था छै। देखबै तऽ दिनहु जे छै से एकदम घटना घटि रहल छै, दिनहु आदमी के जे छै से वृद्धि भऽ रहल छै, पकड़ा रहल छै दोषी सब। लेकिन ओहि तरीका से जे अखन देखल जाय तऽ राज्य के जे एकटा मध्य प्रदेश में अखन जे एकटा जाहि प्रकार से एकटा जे जतेक अखन दिनहु घटना घटै छै, जतेक अखन ई सब जे पकड़ाइ छै, ओहि अनुसार से जे एकटा कारागार के जे क्षमता होबऽ के चाही ओहि प्रकार से ओहिठाम नहि छै। जाहिठाम जे कैदी के जे क्षमता छै 150 के, ओहि जगह पर अखन 450 जे छै से कैदी सबके राखल गेल छै। एकदम समस्या अखन ओहिठाम देखल गेल छै। लेकिन एहि पर जे छै से राज्य मौन छै, एहि पर किनको ध्यान नहि पुगै छै। अखन सबसँ विशेष अगर देखल जाय तऽ एना कऽ कऽ केना कऽ कऽ कम हेतै, सबसँ प्रथम में अपराध केना कऽ कऽ कम हेतै, ओहि प्रति राज्य के जे छै से एकदम गंभीर होनाइ जरूरी छै। ओ कतौ कागज में अखन सीमित भऽ चुकल छै। अखन ओहि प्रकार सँ जे एकदम विभिन्न लागू औषध सबके विभिन्न प्रकार के जे छै कार्यक्रम सब होइत अछि, ओहिमे युवा भेला होइ छै, लेकिन ओहिके केना कऽ रोकल जा, फेर ओहि तरफ जे छै ध्यान नहि जाइ छै। हरेक ठाम पर प्रहरी रहै छै। बोजर खोला के कारण सँ अखन लागू औषध सबसँ विशेष जे अखन कैदी सब छै लागू औषध के कारण सँ जबरदस्ती करनी के, जान मारऽ के उद्योग के, ई 3टा चीज जे छै से विशेष जे अखन देखल गेल छै, जे विशेष अखन वृद्धि भेल छै कैदी सबके, तऽ ई केस सब में छै। लेकिन ओहिठाम अखन समस्या कहबै तऽ बहुत विकराल समस्या छै। ओहिठाम आदमी कैदी सबके संख्या बेसी छै, लेकिन ओहिठाम रहऽ के क्षमता जे छै से एकदम कम छै। हुनका सबके रहू में समस्या, सब चीज के समस्या देखल गेल छै। जाहि प्रकार से हुनका सब 7 ग्राम जे छै से चाउर हुनका सबके देल जाइ छै और 80 रुपैआ जे छै से हुनका सबके देल जाइ छै खा के लेल। लेकिन सबसँ बड़का समस्या मुख्य में देखल जाय ओहिठाम तऽ हुनका सबके रहबाक छै। ऊपर में कतेक ठाम में तऽ इहो छै अखन जे महिला के में सेहो अखन देखल गेल छै कि जे कैदी सब पकड़ाइ छै, विभिन्न ठाम में महिलो सब हरेक किसिम अखन संलग्न रहै छै। लेकिन हुनका सबके रहऽ के समस्या अखन एतेक विकराल भऽ चुकल अछि कि सिरहा में ओना कहबै तऽ महिला के रहऽ वाला जे छै से कारागार नहि छै, सप्तरी में महिला के रहऽ वाला छै। ओहिठाम देखल गेल छै कि ऊपर में जे हुनका सबके चार जे होइ छै, छन्ना होइ छै, ओहो नहि छै। ओ सिर्फ खुला आसमान के जे छै से नीचा में रहि रहल छै। अखन जेना बीतल मंगल दिन फकीरा महतो अखन पूर्ण रूपसँ जे कारागार सबके सेहो निरीक्षण केलकै, ओहिके क्रम में अखन देखऽ गेल समस्या सब जे छै से अखन कारागार भीतर के जे एकदम ओ समस्या जे छै से हुनका सबके विकराल समस्या देखल गेल छै। तऽ एहिमे अपने सबके जानकारी करायब जे हमरा लग में जे कागज देख रहल छै, एहिमे जे मध्य प्रदेश में अखन जे कहबै तऽ 7 ठाम में कारागार छै। धनुषा में जे देखल जाय तऽ ओ कारागार नहि छै। ओहिमे जेनाकि जिला कारागार सप्तरी में महिला के 30टा जे छै से अखन कैदी छै, पुरुष 125 छै। तहिना कैदी बंदी महिला 23टा छै, तहिना पुरुष जे छै से मतलब 335 छै। जेना शुरू में कहलहुँ 30टा महिला के ओहिठाम रहऽ के क्षमता छै, पुरुष के 125, लेकिन पूरे मिला कऽ अखन कुल सप्तरी में अखन संख्या अगर देखल जाय तऽ 335 जे छै से कैदी बंदी छै। तहिना फरार जे अखन कहबै तऽ फरारो छै जे 205 अखन तक लग कैदी बंदी ओहिठाम फरार देखल गेल छै। ताहिमे नियंत्रण जे छै से कयल गेल छै ओहिमे 130 आदमी की। तहिना अहाँके जिला कारागार सिरहा में जे रह के मतलब क्षमता अगर कहबै तऽ 15टा महिला के, 135 जे छै से पुरुष के, लेकिन पुरुष मतलब टोटली जमा 414 जे छै से ओहिठाम कैदी अखन रहि रहल छै। एहि प्रकार अखन सब मतलब एहिठाम 6टा जिला के हमरा सबके लग में रहि चुकल अछि। लेकिन समस्या देखल जाय जे अखन सबसँ जे सबे मिला कऽ अखन टोटली जे अगर एहिठाम अहाँके तऽ 1111टा अखन कैदी बंदी रहि चुकल अछि। विभिन्न ठाम में समस्या जे छै से अखन देखऽ में आयल छै। भीतर के समस्या सबसँ बड़का जे समाधान केनाइ आ राज्य के एतेक जे केना कऽ कऽ जे अखन जे भऽ रहल छै घटना सब, जे हिंसा सब भऽ रहल छै, ओहि हिंसा के कोना कऽ कऽ रोकल जेतै, ताहि प्रति कमती में जे छै से गंभीर ध्यान आकर्षण होबय के चाही। जे पीबऽ वाला पानि जे हुनका सबके एखन समस्या छै, ओहिके कारण सब बहुत जे छै से हुनका सबमे बीमारी के सेहो जोखिम देखल गेल छै। कतेक ठामे पुस्तकालय के व्यवस्था नहि छै हुनका सबके, ओहो में समस्या एखन जे छै से भऽ चुकल छै। हुनका सबके कतेक ठामे सीप मूलक जे छै कतेक कारागार में जे छै से तालीम नहि देल गेल छै, जेना सप्तरी में छै तऽ ओहिठाम, सिरहा में छै तऽ ओहिठाम ओ सब की करै छथिन जे केओ मोरा बनबै छै भीतर में, केओ मतलब दीप के जे छै से बाती बनाबऽ के प्रयास करै छै। लेकिन अखन देखल जाय तऽ सप्तरी में कोनो प्रकार के जे छै से ओहिठाम हुनका सबके सीप नहि छै, ताहि दुआरे सब बहुत रास गुनासो सेहो जे छै से केने छथिन। तऽ हमसब भीतर के दृश्य तऽ नहि देखाब सकब, लेकिन बाहर के दृश्य और जे एहिठाम कहने छथिन सिरहा के सीडीओ और फकीरा महतो के की कहब छनि अनुगमन केला के बाद में से बात अपने सबके समक्ष राखक प्रयास करब। समस्या त थुप्रै छन् है। अब समस्या मेन हाम्रो कैदीबन्दीहरूको मेन समस्या हो कि खानेपानीको है। खानेपानीकोमा म जस्तो चाहिँ खानेपानी मन्त्रालयको तर्फबाट चाँडै यसै पाल म त्यो बोरिङको व्यवस्थापन गर्छु है। अर्को कुरा उहाँले खाटको पनि व्यवस्थापन हेरेको, कोही मान्छे माथि सुतिरहेको छ, कोही मान्छे तल सुतिरहेको छ, त्यो हिसाबले खाटको पनि व्यवस्थापन हाम्रो प्रमुख जिल्ला अधिकारीसँग समय गरेर हामी चाँडै त्यो व्यवस्थापन गर्छौँ। अर्को कुरा लाम खुट्टेको समस्या आयो है। लाम खुट्टेको अब त्यो औषधि छिर्नुको व्यवस्थापन गर्नु पर्यो, त्यो हामी सिडिओ साहबसँग नै हामी समन्वय गर्नु, किनकि हाम्रो सिडिओ साहब जिल्लाको प्रमुख नै हुनुहुन्छ कि शिक्षा निकायको प्रमुख हुनुहुन्छ र यो जिल्लाको राजा पनि हो हाम्रो पनि। त्यो हिसाबले उहाँसँग नै समन्वय गर्दाखेरि जेमा पनि राम्रो देखिन्छ, मार्गदर्शक पनि हुन्छन् त्यो हिसाबले। अर्को कुरा भवन कुरा आयो कि भवनमा अब यो भवन ठुलै रकमबाट बन्ने हो, यो मध्य प्रदेशको कुनै खास त्यति लागत पनि हुने भएन पनि छैन, बजेट विकास मन्त्रालय पनि होइन, प्रशासनिक मन्त्रालय हो। त्यो हिसाबले यसलाई पनि हामी माथि केन्द्रसँग समन्वय गरेर यसलाई बजेटको व्यवस्थापनको लागि पहल गर्छौँ, वर्षमा पहल गर्छौँ। अब यसमा के छ कि अब लागु औषध दुर्व्यसन जुन छन् सबभन्दा पहिला त्यसलाई रोकथाम गर्नु पऱ्यो कि। अब हाम्रो एउटा उयो छ सीमा, सीमाबाट बढी उता इन्डियाबाट पडोसी देशबाट लागु औषध दुर्व्यसन आइरहन्छ कि। अब त्यसलाई गाँजा, हतिम, चरस त्यसलाई हामी त्यो चाहिँ अब एटिएफको जिम्मामा दिएको छ, सीमा दिएको छ, त्यसलाई हामी कडा निगरानी गरेका छौँ र योपालि अब फेरि पछि सबै जिल्लासँग समन्वय गरेर नै हामी यसलाई अझै स्ट्रङ हिसाबले जाने सोच बनाएको। चाहिँ यो सिरामा कतिजना कैदीबन्दी छन्? आजको दिनमा 411 जना कैदीबन्दी छन्। हाम्रो यो 150 क्षमताको कारागार हो। भौतिक पूर्वाधारको ज्यादै कमजोरी छ, ज्यादै कन्जेस्टेड भएर कैदीबन्दीहरूलाई राख्नु परेको अवस्था छ। हामीले उहाँहरूसँग स्वतन्त्र भएर तपाईँहरू कोही जान चाहनुहुन्छ सुविधायुक्त कारागारमा भने हामीले आह्वान गरेका थियौँ। उहाँहरूले धेरैले इच्छा गर्नु भएन, किनभने आफ्नो गाउँठाउँ आफ्ना आफन्तहरूसँग भेट गर्न पाइन्छ भनेर धेरैले इच्छा गर्नु भएन। जति समस्याग्रस्त कैदीबन्दीलाई पठाउँदै चाहना भएका कैदीबन्दीहरूलाई यी राखेका छौँ। त्यसले गर्दा यो पहिला भौतिक पूर्वाधार, त्यहाँबाट खानेपानी, सरसफाइ हामीले सम्भव भएसम्म सम्पूर्ण व्यवस्था गरेका छौँ। त्यस पछाडि अरू अहिले कारागारका साथीहरूबाट हामीले भ्रमणमा आउँदाखेरि उहाँहरूलाई खाटको अभाव भन्नुभएको छ। त्यसको सन्दर्भमा हामी प्रदेश र सङ्घीय मन्त्रालयसँग समन्वय गरेर त्यो व्यवस्थापन गर्छौँ। र यो समाजमा जुन कलकलाउँदो उमेरका युवाहरू ज्यादै ठुलो सङ्ख्यामा कारागारमा यो कानुनी विवादमा परेर कारागारमा आएको अवस्था छ, यो समाज परिवर्तन नगरिकन यो सम्भावना हुँदैन। यो समाज परिवर्तनका लागि हामीले पूर्वीय दर्शन मुताबिकका शिक्षा पद्धति, पूर्वीय दर्शन मुताबिकको समाजको निर्माण गऱ्यौँ भने बिस्तारै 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 कम हुन सक्ला। हामीले समाज परिवर्तन गऱ्यौँ भने मात्रै कारागारको भिड कम गर्न सक्छौँ। समाज परिवर्तन नभइकन हामी कारागारको भिड अरू कानुनी प्रक्रियाले मात्रै सम्भावना छैन। सिटअप जसरी अहिले चाहिँ 411 कैदी चाहिँ आजको डेटमा छ यसमा, र भौतिक संरचना एकदमै सानो छ, यसमा यहाँहरूलाई चाहिँ कतिको चुनौती चाहिँ भइरहेको हुन्छ? होइन, हामी चुनौतीका बावजुद हामी कारागारको त्यो सीमित स्थानलाई, सीमित स्थानको उपयुक्त व्यवस्थापनद्वारा उहाँहरूलाई राख्ने, उहाँहरू जो यहाँ बस्ने इच्छा भएका मान्छेहरूलाई र सुरक्षार्थ कुनै समस्या नभएका मान्छेहरू उहाँहरूको समझदारीमा र व्यवस्थापन गरेर उहाँहरू बस्नु भएको छ। यो कति चाहिँ कैदी राख्ने चाहिँ क्षमता यता एक सय छ? पचास। 150मा चाहिँ अहिले 411 छ। यो राज्यको लागि एकदमै यो धेरै कारागारको समस्या हो यो। अब 150 भन्ने त्यो स्वतन्त्र खालको मूल्याङ्कन सुरुको अवस्था हो। पछाडि अलिअलि संरचना थपेर 150को ठाउँमा हामीले 250सम्म बस्ने त्यो अस्थायी संरचना माथि देख्नुभयो नि, त्यो माथि 100जना थपेर 250सम्मको संरचना बनाएको हो। 250 अस्थायी संरचना बनाएर 250 हुँदा पनि त्योभन्दा पनि बढी भएको अवस्था छ। यो बढी चाहिँ कहाँको चाहिँ कैदीहरू चाहिँ विशेष सबै गरी यहीँ लोकलै हो। लोकलै हो? विदेशी एकदमै कम सङ्ख्यामा, 50-60जना हुनुहुन्छ होइन, भारतीय 50-60, तर लोकल नै हो। अरू अरू सबै। कुमार राई, मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुरधाम। र यो मध्य प्रदेश अन्तर्गत चाहिँ जम्मा एउटा चाहिँ बाल सुधार गृह पर्सा लगायत चाहिँ जम्मा अन्य कारागार 6वटा 7वटा छन्। र यसमा क्षमता जम्मा महिलाको 59 छ भने पुरुषहरूको क्षमता चाहिँ 1120जना छ। र अहिले थुनुवा महिला टोटल 128जना छ, पुरुषहरू 2941जना छ। र गएको आन्दोलनमा चाहिँ फरार जम्मा 2जना महिला सहित समेत गरेर 1111जना फरार भएकोमा अहिले सम्पर्कमा नियन्त्रणमा लिएको सम्पर्कमा आएको जम्मा 613जना छ। अनुसार थुनुवाको सङ्ख्या सप्तरीमा 23 महिला पुरुष 335जना, सिराहामा पुरुष मात्रै छ 414जना, महोत्तरीमा 412जना पुरुष मात्रै, महिला छैन, सर्लाहीमा महिला 34जना, 339जना पुरुष, यसै गरी रौतहटमा 11जना महिला र 157जना पुरुष, कारागार पर्सामा 60जना महिला र 1145जना पुरुष छन्। र बाल सुधार गृहमा पुरुष मात्रै 59जना छ। सुनलहुँ जे कतेक अखन समस्या छै हुनका सबके सबसँ बड़का रह सबसे विशेष छै पानिके आ भीतरमे मच्छर, जे हमरा अहाँके एतेक मच्छर कटै छै आ बुझियौ जे ओहि भीतरमे एकदम छोट जगहमे ओतेक सामान सब हुनका सबके राखल रहै छै। आ ताहि प्रकार जे हुनका सबके मच्छर सेहो मुख्य जे छै से समस्या बनल छै। आ सबसँ प्रथमे जे कारागार के बात केलहुँ जे बननाइ जरूरी छै, ओहि सब विशेष ई जरूरी छै कि ई केना कऽ कऽ रोकल जाय, एहि पक्षमे सबके ध्यान पुगे। एहि हिंसा के रोकनाइ बहुत ज्यादा जरूरी छै आ कमती में संबंधित निकाय के ध्यान आकर्षण होय। जाहि प्रकार से आइ मध्य प्रदेश के जे गृह मंत्री अखन फकीरा महतो अखन जेल सबके अनुगमन कऽ रहल छै, कारागार सबके अनुगमन कऽ रहल छै, तऽ ओहि प्रकार जे छै से की त्रुटि छै ओहू पर जे छै से संबंधित निकाय कमती में ध्यान आकर्षण पुगे आ ई समस्या के जे छै से जल्द से जल्द समाधान होय। कियाक तऽ खाली दिमाग जे आदमी बैसै जतऽ पुस्तकालय के व्यवस्था नहि छै, कतौ शिप भीतर में हुनका सबके नहि छै, तऽ बहुत रास समस्या जे छै से भऽ सकै छै। आओर ज्यादा जे छै भीतर में रहि कऽ अपना भीतर हिंसात्मक बात सब सोचि सकै छै। ओहि पर कमती में संबंधित निकाय के ध्यान छै। अखन के लिए विदा लेब, नमस्कार।